ले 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 मार नहीं लगलो, नहीं लगलो, नहीं लगलो। बेमानी करबी तू ये। आ, आ, ए, ए, ए। ए लड़का जी, ए, सुनो। हाँ। ये लछत्तरपुर वाली, चौरापट्टी वाली सबका घर, लछत्तरपुर वाली का घर किधर है? हाँ हाँ, हमरा दीदी के चहेली है लछत्तरपुर वाली, दियादनी है। किधर है लगते उसका घर? आइए आए बगले में। अरे बाबा, फोन की थी, भटक रहे हैं गली में। के बोले भेल? थे क्लिनिक पे आने के लिए। अरे उसके घर ले चलो थोड़ा बाबू, चलो चल तो। चल चल हम। अरे ये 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 फिर गाड़ी पे बैठे हैं। चलिए चलिए, आप आगे चलिए। ओ, आओ। चलिए आगे चलिए। अब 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 हो, जल्दी अब ये। रे सरवा रे, मार दे मार दे तो हम के चाहो पता आले तोरी बहिनी। अभी देखै छी। कितना गंदा ये आदमी है, कितना। हमरा जान जा रहल है। सौसे लगा रहली बहिनी। केना देखा तांगना के मुखे पर आबि के हेक देलकै केना। हाय हाय पतझाल बाबा, चला ये कलत हो छबाछ ने। हाय केकलो अंगना में आबि के हेक दै छ। ए, अभी बकवास नहीं कर। आ, बकवास अब नहीं कर। धड़क मेरा हालत खराब हो गया। बा ए लच्छतलपुर वाली दीदी छी गए। हैया हम लोग दीदी जाते हैं, देखी ना एगो मोटरसाइकिल वाला मर्दबा आयल। कोच पीते पीते परेशान छे। मोटरसाइकिल वाला मर्दबा। हाँ। मर्दबा ने कोई की लच्छतलपुर वाली चोलापति वाली सबके घोल के नहीं है। डॉक्टर साहब होथिन, कहाँ छथि? आइया है, आइया। अरे ये तो गेट के पास में ही बाथरूम कर रहा है जी। कैसा आदमी है, गंदा इंसान सब। ए जी, ए लड़ देखते नहीं है जी, मुंह पर महक रहे हैं। हाँ, आइया आइया। अयो अयो, आ, डॉक्टर साहब छियै की? साइलेंट। यो डॉक्टर साहब, यो आप ही परेशान। फोन किए थे क्या? जी जी। अरे आप तो चौरापट्टी वाले हुए ना, तो आप बोले लछतरपुर वाली यहाँ आइए। हाँ। ये है लच्छतलपुर वाली के अंगना। सब गोटे मरि रहल छी। आप ही, आप क्या हो गया आपको? बीपी लो हो गया अरे क्या? डॉक्टर साहब। आइए इधर, बीपी चेक करो। क्या हुआ है यो घर? एकटा हमरे नहीं यो। हाँ? यो सब मरे, देखियो ना यो। ओ तेरी में इसको क्या हो गया? हाय। हाँ? ओ तेरी में ये पादे आंटी, है यो, पादे है। ये आंटी कितना छोड़ रही है। हाँ। इसका घंटी क्यों बज रहा है जी? डेना डेना के बलि काल से पादे है। डॉक्टर साहब यो। डॉक्टर साहब। ये सब पेशेंट ही है क्या? हाँ यो। सर पर सत्य छे सर। हम सोचे इसका डिलीवरी कराना है, डिलीवरी कराना है जी। ना ये हमर दीदियो चाल बेल पादल के भो भो को के। क्या क्या चक्कर है? मतलब देखिए बीपी का आपका, आप तो काफी हमको परेशान लग रहे हैं। मतलब क्या दिक्कत है, क्या हो रहा था आपको? अचानक केना केना ढनाक ढनाक निकले है। हाँ। ढनाक ढनाक हर हर कर कर पेट में करे है। हम जब नहीं पादे छे, हमर दीदी छप खाली पादे। बीपी तो आपका कंट्रोल है, बीपी ठीक है, बीपी ठीक है आपका। क्या चक्कर है जी? ए, और कौन कौन किसको है? उठिए उसको, उठाओ। ए, दो आदमी से उठाओ उसको, उसको उठाओ, उठाओ उसको। उठाइए। क्या दिक्कत है? ए, आंटी, इधर आइए। हाय हाय, हमरा आंटी किया कहै छी अहाँ? अरे क्या कहे, एक तो बोले अखन तक हमरा बालो बच्चा नहीं भेल या। अरे। अखन ते आंटी भ गेलै। अरे आप ही जैसी एक लेडीज थी, उसको भाभी बोले तो कहता है भाभी क्यों बोले, आंटी क्यों नहीं बोले। अब आंटी बोलते हैं तो कहते हैं भाभी क्यों नहीं। यो क्या डॉक्टर दिक्कत साहब, है, क्या दिक्कत पेट है? में हमरा गोली ना हेत गुरकैया। जखनी से बसिया भात ही चौरा पट्टी वाली खियलक हाँ। तखन से हम बेचैन भेल छी। ओ। मन हमर अब तक भेल या। बसिया भात खाए थे? हाँ। अच्छा अच्छा, चलिए चलिए, आप इधर आइए। ए लाल साड़ी, यो सर। रेड कलर साड़ी लाइए उसको। यो डॉक्टर साहब। चले इधर आइए। कुछ तो करियो। इधर लगाइए। क्या दिक्कत है, डिलीवरी है जी? नहीं यो डॉक्टर साहेब, यो भोजक भात खैली चलिए से इधर हाथ तखन लाइए। से। बाबू हो गे my गे my, दैया दैया। ठीक है, सब नॉर्मल है पेशेंट। क्या दिक्कत है? डॉक्टर साहब। अरे उसको क्या होगा हगना बाबा को यो उसको। निरल्ला पानि जाय हमरा यो। जाओ घर धो के आओ पहले, घर धो के अयो आओ। की कहै छी यो, नहीं उठल जा है। अरे यो। घर धो के आओ, ए, लग, ए ए, पतझाल बाबा। घर धोआ के आओ। आ चला गल भी के चला। चेक करेंगे, घर धोआ के आओ। तोरी बहिनी माँ। यो डॉक्टर साहेब, जल्दी कुछ करू ना पेट। अच्छा हाँ, अब मैटर बोलिए कि आप लोगों को क्या परेशानी है? बात ई है, हमर नैहर से भोजक भात एले। हाँ। हाँ, हम हमर दियादनी सब सब गोटे खेलिए। आ वो भात खेला के बाद अजीब पेट में हर हर गर गर ढनाक ढनाक लाइए ढनाक लाइए वो ढनाक। चावल वो दिखाइए, खाना दिखाइए। खाना। खाना दिखाइए, कब का है, कब क्या कहाँ है वो दिखाइए। अरिया लेके आइए। अरे डॉक्टर साहब, तुरंत लोग इलाज नहीं होता है? इलाज होगा, आप ये करिए। ओह दांत तेरी में, ए चले भागो उधर से। भातिया। भागो उधर से। वो दिखाइए, वो दिखाइए पहले, खाना किधर है? आ गेलियै सर। लकाई ल बस 2 मिनट आ, आप लोग ये कहिए कि आप लोग बसिया खाए थे खाना? यस सर, चौरा पटियाली के नैहरा से भोजक भात आयल छलैया। अच्छा। 2-3 छिपा मांग मांग के खा लेलियै। अच्छा। आ उहे कहलकै हमरा नैहरा से अबैया अहाँ सब खा लेब। समझ गए, आ समझ ओही गए, से समझ बुझाइया। हम 5 छिपा खेलिए डॉक्टर साहब भात। हाँ? 5 छिपा, 1 छिपा खेलिए तो मन नहीं भरलै। क्या 2 आपने- छिपा खेलिए तो मन नहीं भरलै, 3 छिपा खेलिए तो मन नहीं भरलै। आपने पहले चावल नहीं खाए थे जो 5-5 छिपा खा लिए? की कहै छी डॉक्टर साहब, चावल केना खेबै, पानी के अकाल पड़ि गेलै, केना भात बनेबै यौ? दिखाइए, रहले भात तरकारी। दिखाइए, ये चावल खाए हैं आप लोग? हाँ। ई रहले दाल। गे दैया, गे की दैया। भेलै? अरे भैया, ये कब का चावल है? काल्हि के। कल का? आ ये दाल कब का? ये कोथिया कमंडल में जी? काल्हि के दाल छै। फोफिया रहा है दाल, फोफिया रहा है। इसको पकड़िए, ये कले का खाना है। आ ये सरा गला खाना आप लोग खाए थे? Yes sir, yes sir. Doctor साहब, पहले हमरा देखू। अच्छा, ये पहले हमरा कहिए, देखू। ए, एक मर जाब हम। आइए लेडीज इधर आइए, लेडीज पेशेंट इधर आइए। मर जाब हम। चलिए, ये लोग तो जो है बसिया खाए तो इसीलिए हुआ। आपको बाबा क्या हुआ है? पतझड़ बाबा, कहाँ से आप आए जी? अरे पतझड़ बाबा के सब पत्ता झड़ि गेलै। क्या हुआ? तते ने हगलियै, ई सब आयल छलै कारनी बनि के हमरा पास दिखाबे ला कि हाँ। बाबा देखियो हमरा सब की भऽ गेलै हन, किया छूटे, किया